क्लेशोधिकतरस्तेषामव्यक्तासक्तचेतसाम् अव्यक्ता हि गतिर्दुःखम देहवद्भिरवाप्यते। एहिमे भगवान कृष्ण कहै छथि जे जे कोइ भी एहि जगतमे साधनाके दू विशेष प्रकार बतायल गेलैए, ज्ञान योग, भक्ति योग। जे कोइ भी सच्चिदानंद घन निराकार ब्रह्ममे आसक्त भेल चित्तवाला पुरुष सभक छथि, हुनका साधनमे क्लेश अर्थात परिश्रम विशेष अछि। किएक तऽ देहाभिमानी सबके द्वारा अव्यक्त विषयक गति दुःखपूर्वक प्राप्त कयल जाइत अछि। अर्थात देहाभिमानीके ज्ञान मार्ग पर चलनाइ बड्ड मुश्किल होइ छै, ताहिसँ देहाभिमानी जीवके भक्ति योगके आश्रित होबऽके चाही। मैथिली टीकाके लेल फॉलो करू, सब्सक्राइब करू, कमेंट करनाइ नहि बिसरू।